हेलो साथी सब, welcome to my lovely blog. तऽ केना छी अहाँ सब? आशा करै छी अहाँ सब निमने हो और हमरा ब्लॉग में अहाँ सबके स्वागत अछि। तऽ आइ अहाँ सबके हम बहुते बहुते निमन चीज देखाबऽ चाह रहल छी और ई सीजने है उहे चीज के। अहाँ सबके पता है कथी के सीजन है? साग के, बथुआ साग के, खेसारी साग के। तऽ सबके तऽ बहुते खेने है, बहुते सब कोई बिरिया सिरिया भी पारने हो। तऽ आइ हम अहाँ सबके उहे देखाबऽ जा रहल छी कि एतऽ पूजा दीदी अपना रूम पर बिरिया बनेने छै और हम कहली कि अहूँ सबके कनि देखा दी केना के बनेने है। हालांकि ओ तऽ शायद फर्स्ट टाइम बनेलकै। और चलू तऽ हम अहाँ सबके बिरिया देखा दै छी और केहन लागैए हमर ब्लॉग और केहन लागत ओकर बिरिया सेहो कमेंटमे कहि देब। देखियौ अभी साग रौदामे धेने छै। एहि सागके बीछ कऽ रखने है, देखियौ बनबैके लागी। हमहूँ बनेबै तब अहाँ सबके ब्लॉगमे हम देखायब। और ओतऽ देखियौ पायरो लेने है। वाह, ठीके बनेने, तरफ बेसन कनि कम बुझाइया। केकरा केकरा बेसन कम बुझाइया हमरा कमेंटमे कहब ला। सूखो गेल है मस्त के लागी। रौद बहुते तेज उगल है हमरा सबके जनकपुर में। कतऽ कतऽ घाम लागल है से कमेंट में कहब ला। और एतऽ देखियौ एकर साग जमे राखल है तऽ और ई भए गेल बिरिया। और देखियौ एतऽ हम रौदा में छत पर अयली तऽ हम देखली बिरिया, तऽ हम कहली अहूँ सबके देखा दै छी और हमर वीडियो बनि जेतै। तऽ अखनी हमहूँ कनि मनि बनबै छी तऽ हम अहाँ सबके देखबै छी की। और बहुते गोटे खाइयो लेने के लागी जे पौर साल बनेने रहे तऽ ओ तऽ एहि साल खेतै और एहि साल आरो बनेतै। के सब बिरिया बनेली और कथी गुंद्रुक सब कहे, कथी कथी साग के बहुते कुछ बने, हमरा तऽ नहीं पता, पर अहाँ सब बनेने हैब सब कोई, सब कोई के पता होत, हमरा नहीं पता है। देखियौ बेसन एतऽ रेडी पारि के राखि लेने है। आब हम दुनू के मिल कऽ सुपाक के बिरिया बना लेबै। ओहि पर रखबी है? एहि पर हवा बहे तऽ सब नीचा वाला गलता ऊपर चलि ओहि तऽ ओहि पर कोनो चीज राखऽ पड़तौ ने, ई सब राखि देबै। एते बनि गेल है, आब एहिके बनाबऽ के बाली पाली एलै। और एतऽ देखियौ बेसन रेडी। आब हम बना के देखा दै छी अपन ई नाजुक हाथ से। अच्छा तू बनेने छी ना? अकेले सब बना बना के फिट कर लेने है। केकरा केकरा खाय के है एकरा सब मांग सकी छी। बोरा हम तखने लगायल छल, ई बना लेब तऽ फेरो बनबै। तऽ साथी सब देखियौ अखनी हम अते के मुठ्ठा ल लेली, आब बनबै के कोशिश करै छी। हम बचपने में बनेने छी अपना गाँवे पर, करीबन बहुते साल पहिले बनेने छियै, लेकिन first time I will be try. English नहीं अबे है पर बोल लै छी। देखियौ वाव, एकरा दुनू हाथ से अथी करऽ पड़ी है ना। हाँ एना एना करऽ पड़ी। देखियौ जकरा जकरा नहीं अबे तकरा तकरा हम सिखा दै छी साथी सब। वाव बहुते अच्छा सब बनी। के सब बनैली? हम तऽ अभी ते भिड़बे कैलियै आ पूजा दीदी ताबे नीचा गेली, उ अयतै तऽ उहो बनेतै तऽ अहाँ सबके हम देखा देब। ठीक है देखियौ एगो बनि गेलै हमरा होते। वाव सो क्यूट, एगो बिरिया हम बना लेलियै। तऽ देखियौ साथी सब हमसब बिरिया पूरा बना लेली दुनू कोई मिल के। देखियौ केहन लगी है। हालांकि देखऽ में निमने लगिए, सूख जतै तब अच्छा लगतै, तब झनझन बजतै, झनझन बजतै, खाहू में स्वाद देतै। मसाला पीस के आलू के उसैन के तरकारी बनाओ, एक नंबर लागत खाए में बिरिया के तरकारी। और हमसब बना लेल, एते बेसन रहि गेलै। अभी काल्हि फेरो साग कीन कऽ लेतै आ फेरो बनेतै, डूबि डूबि कऽ बिरिया खैतै। छुट्टी ही तऽ मजा आबैए करऽ में। छुट्टी हमरा सबके तऽ बैठ के इहे भरि दिन करऽ पड़ै छै गपास्टिंग। अभी बिरिया के काम मिल गेल यऽ। और हमर ब्लॉग एतबे तकली छल बिरिया वाला। अगर नीक लागल हो तऽ लाइक कऽ देब और कमेंट में कहब के सब बिरिया बनेली। और bye bye, thank you for watching.